झालकी ओ झालकी भौजी। हाँ भ गेलियै तैयारी? कत लेट लगा देलियै। नहीं नहीं लेट लगा ली, सामान सब देखै छी लेली कि नहीं लेली ढौआ सौआ। कतऽ जाइ छी भाभी? आइया कतौ जाइ छी अहाँके मतलब है? साई के कमाई पर घूमे जाइ छियै, जाइ छियै खुदरा जरा आइस मौज करै ले। कतौ जाइ छियै, कतौ जाइ छियै, हदो खाना टोकै मोन रहै छै। ई टोक के हमर जतरा नाश कर दैया। ननैद छी तऽ ननैद जाइत रहू, कपार पर नहि चढ़ू, बुझलियै ने? छोड़ू ने, कथी धिया पुता सबसे अहूँ मुँह लगबी रहै छी तऽ। आइया धिया पुता है, कतौ जाइत कुमा हमरा टोक दैया, ओकरा टोकै के कोन अधिकार है? ए भाभी हम सही बात तो कहै छी। अहाँ तऽ सब चीज सही कहै छी, अहाँ आर के हम नहि देखै छी दिमाग। अहाँ गलत कहै छियै ने तऽ हम गलते छी। हाँ खुदरा जो हम अपन साई के पैसा उड़बै छियै, घूमे जाइ छियै, मार्केट जाइ छियै, सबठाम घूमै छियै, बुझलियै ने? अहाँ आरके कैला कॉलेज काटैया, कटैया तऽ अपन घरमे जाउ सुतू आ घरमे रहू, बुझलियै ने? जीत नहि चलो हमरा लग, हमर घरवाला के पैसा जाइ, अहाँ के चलू नहीं जाइ। चलू बैठू। जाइतो खाना मूड खराब कर देता। देखै नहि छियै। चलू। आगे कैला मुँह कान लटकेने छै, कथी भेलौ हँ? आँय हे भगवान के तोरा कथी भेलौ से कह ना हमरा। My भाभी फेनू के गेलू ओहि खुदरा छोरा जोरे घूमे बाइक पर। आइ फेनू गेलौ हँ? बाप रे बाय गे, उ बिन कहले सुनले उ कतऽ जाइ छौ घूम? आँय हम पुछलियै हो कि कहाँ जाइ छी भाभी, तऽ कथी कहै छै अपना साई के कमाई उड़बै छी, हम मार्केट घूमब, होटल में जायब, हम खुदरा जोरे गलते करब, ओहिसे तू रोके वाला कोन हो गेले? जे से कहल कि बाते छोड़ न दे माई, सोचे न सकै छी जेहन जेहन बात सब हमरा कहे लगले सीधे। हम तऽ बोक बता भी गेली ओकर बोली सुनिए के। अब हमरा नगर में चलऽ नहीं देते लोग सही समाज, एकर पुतोह गलत करै छै, उ जब कहै छै तऽ उ करै छै। आइ गे माय तू भैया के ना फोन करके सब बात कहै छै गे, तोहर एक खेला अयबा के जनी छै तब तू भैया के एको खबर न पहुंचाबै छै तू, तो तोरा में हम गलती ठहरबौ। गे हम केना गलत रह, कहियो फोन अबै छै तू तऽ घर में भागि जाइ छै आ फोन लऽ कऽ सुतल रहै छै आ कथी कथी कहैत रहै छै। हमरा देतै तब ने चलू बेटा केने आबू, हमरा खोजै कि नहीं खोजै छै हम की जाने, कहियो हमरा देलकै तू देखलिही? तो न खोज तो तू अपने से खोज के बतियो न, कहला कि पुतोह हेबा गलत कर रहल, तू बेटा के कुछो कहबे न करै छै। जे उ विदेशिया जे हौ से हमरा कहियो खोजै छै से हाँ माय केहन है से तू केहन छै, केना हम कथी करू कह? ओहि मौगी के ना तू आ तोहर विदेशिया बेटा हौ जे दुनू मिल के ओकरा बिगाड़ले छै, न तो एगो मौगी के एते बोले के हिम्मत न हो जतै। देखै छी ने ढौआ पठबै छै गरमाइ लै की की करै छै उड़बै छै, हमरा तोरा तऽ मुँह तकबै छौ। आँय ढेवा एते के बेरी कुछो करते गे, एको बेर न बुझते कि हम घर के पुतोह छी। तो नहीं चिंता कर, अभी हम जिंदा छियौ गे बिया, तो कुमार छै तै लागी हम नहीं चिंता गे। सोय समाज जीतते है जाइ छी सोय समाज के कह तो केला अथी कर छी, वो हमरा कह देते, उ छौड़ा से बात नहीं कर दै छी। चल तू तो चिंता नहीं कर। बाप रे कहीं कोई देखो नहीं ले। ए भाभी देखे लेती तऽ की भऽ गेलै? ये कैला हमरा भाभी कहै छै? भाभी नहीं कहू? नहीं भाभी नहीं कहू। तो कथी कहू? अहाँ नहीं बुझै छियै से? हाँ से तो अपना दुनू में भाभी वाला रिलेशन नहीं है। हाँ। है कि नहीं? अपना दुनू में तो दूसरे रिलेशन है। बैसू ना भाभी, कथी नीचा में बैस, बाइके पर बैठे छी। आब आइये अहाँ हमरा भाभी कहै छी तऽ हमर मन छोट भऽ जाइ है। साँचे मन छोट भऽ जाइ है तऽ। अब देखियो आदमी सब ला भाभी कह दै छै है ना, अब अकेले में भाभी नहीं कहब, लेकिन दोसर दोसर सुनते तऽ कथी कहते, ओहि के लऽ के अहाँके हम भाभी कह दै छी। से तऽ है भनो लोक सब ला हमरा भाभी कहै छी। लेकिन एगो बात कहू? कहू ना। हम आइ बड खुश छी। हाँ ये हमहूँ बड़ी खुश छी। अहाँ हमरा एते बढ़िया बढ़िया कपड़ा सब कीन देलियै। हमर तऽ 1-2 महीना वही कपड़ा में बीत जाते। अहाँ पूरे सेट लगा के कारिये कारिये कीन देलियै। आइए अहाँ को नहीं कीन दू तो ककरा कीन दू? कोनो हमरा बच्चा है छोट छोट। अहीं खातिर तऽ परसू खिना गेल रही हम बैंक पैसा आनै लए। मर्दाबा के कहलियै पहिले हमरा पैसा भेज दू जल्दी, तऽ भेज देलकै। हाँ हाँ हम सब बुझै छियै, लेकिन जे बात कहू अहाँ जी का प्यार हमरा कोई नहीं करी। अहाँ एते प्यार करै छी नी हमरा, जतऽ मन होइ ततऽ घुमबऽ लऽ चलै छी, रंग बिरंग के सेट लागल कपड़ा लत्ता कीन दै छी। आ ई मोबाइल अहीं छी 70,000 में कीन देने ने? ई मोबाइलो फूटि गेल ने? ए ओहि दिन गिर पड़लै तऽ कनिका चिन्हका लागि गेलै। ये चिन्हका लागि गेलै फूटि गेलै तऽ कोना अहाँ टेंशन लै छियै? ई ककरो दऽ देब गरीब दुखिया के, अहाँ लए नीमन मोबाइल कीन देब आईफोन अगिला महीना में। आईफोन कीन देबै? हमर दवा 2 लाख भेजे वाला है। कहै छै कि हमर ननद नहि है तकर बियाह लऽ रख। कैला राखू हम? हे ओकर अभी बियाह की एज भेल है? तऽ अभी तो बच्चे है उ। एना करब कीन देबै नी आईफोन? हाँ ये कैला ने कीन दू कहू तऽ। हमरा तऽ खुशी से रहाय नहीं हम। बड़ नीमन कीन देब ये, बड़ नीमन फोटो आबै है आईफोन में। लेकिन अहाँ हमरा बड़ प्यार करै छी। की बजै छी अहाँ? थोड़बे कम करै छी हमरा से प्यार? से तऽ हम तऽ अहूँ से बेसी करै छी, उ तऽ देखबे करी हम। अहाँ एक कॉल करै छी तऽ हम अहाँके दूरा पर हाजिर रहै छी कि नहीं, से कहू तऽ हमरा। तऽ कोनो भी समस्या में कोनो भी मुसीबत में तऽ अहीं तऽ छियै हमरा एगो दर दुनिया में। एगो मर्दाबा छलै ओहो तऽ विदेशे में है। अब छोड़ू न मर्दाबा के, मर्दाबा काम करे है आ ढोआ फेंकी में। हाँ ढौआ तऽ दै है। भऽ गेलै ने, आब कथी चाही? भऽ गेलै कि ढौआ से बढ़ि कऽ कुछो है कहू? उहे तऽ नहीं नहीं, एगो बात कहू तऽ अहाँके हम घरवाला के कमी कभी होइ दै छी? से तऽ नहीं हुए दै छियै ये। आब एहिसँ बेसी कुछो चाही? नहीं कुछो नहीं चाही, बस भऽ गेलै, बहुते भऽ गेलै। और गाम के लोक ना जरैत रहतै मरैत रहतै। ए एक चोटी हमर नाम केकरो कहि देबी ने, डर से उ तकबो नहीं करत अहाँ पर। से तऽ हमरा मुँह पर कोई नहीं कहे है। आ ये कहिए के हमरा की बिगाड़ि लेतै? तऽ नाम ही खुदरा खुदरा। से तऽ होय हमर खुदरा कते नीमन छै यार। हमर नाम सुन के भरि गांव के लोग थर थर कपे है। केओ कुछ नहीं बिगाड़ सकी है अपना दोनों के, बुझली ने? के कथी कहते? पैसा उड़ाउ हम आ एगो छौड़ी जे है फटफट मुँह खोलैत रहल। ए धियापुता है, ओकरा बात पर ध्यान नहीं देब, ये बुझली ने? धिये पुते बम बनि जाइ है, इएह कहियो विस्फोट करतै, बुझलियै? आगा पछाला हम छिते छी ने, अहाँ एक कॉल कऽ देब ने अहाँके खुदरा हाजिर हवे। से तऽ होय। चलू ने घर ते जेबै। हाँ से तऽ बड़ी खान से अपना सब घूमै छी ने। तऽ कते खान बाजारो में लागि गेलै ये, कते खान से तऽ बैठलो छी। चलू तऽ चलै छी। चलू ने चलू। ए बैठू। हमरा तऽ मन होइ रहैया अहाँके जींस पैंट पहिन के घुमा दी, बुझली? तऽ चलै छी आ। नाश्ता कऽ लू ना, चाय ताय पीलू तऽ जायब। ए आब होटल में ओते खेबे कैलियै, paneer chilli, chicken chilli, biryani, आब जगहे नहीं हब पेट में। से तऽ ठीके में खैली हमहूँ। सुनू ना, हाँ। तऽ लिअ अहाँ जाउ। ओते जाइ छी। निमन से जायब, अहाँ बड़ी कसि कऽ गाड़ी हाँकैत रहै छी। ए आब कभियो काल चला लेली, बढ़िया से रहब। ठीके है। कोनो दिक्कत हो तऽ टेंशन नहीं लेब, फोन कऽ देब एक चोटी। ठीके है, फोन केला तऽ करू। निमन जायब तऽ जायब। आये कतऽ गेल छलहा ओहि खुदरा जोरे? आइए माय घूमे गेल रहिए खुदरा जरा, नहीं देखलिए हम? तू अपने मने बेजुत्ती करबे हमरे घर में रह के? नहीं नहीं, अहाँ के मन से हम जेबै। तखनो हमरा एने झपार के चलि गेलौ। ई चढ़ गेलैया, ई हमरा मूड़ी पर नचतै, ई घर पर नचतै, ई इहे काम करतै। मुड़ियाटा पर नहि, सगठा हम नचबै। सकतर नचबे त जो वनी नचिहे, हमरा घर में ई सब नहीं चलतौ। गे बुढ़िया, कमाई है हमर घर वाला आ शासन चलतौ तोहर। बूढ़ छी तऽ बूढ़ जाइत रह, बुझलियै ने? आ चुप, बूढ़ छी त बूढ़ जकरा, एकरा छोड़ देबे कादू जे न से कह देबो अखन ते हम। कथी कह देबे तू? अखने झोटा पकड़ के हम पोटा निकालि दो बुढ़िया, सुनै छ हमरा? झोटा तू पकड़ के। हाँ हाँ झोटा पकड़बो हम, की करबो? पकड़ो गई, छोड़ हमरा माय के, छोड़। पकड़बो झोटा गई, भाग तो से। तू छोड़ ले। मार ले एकरा। हमनी के, हमनी के होते हुए गई मारे ना मार दे यार। झोटा पकड़ा, झोटा पकड़ा, झोटा पकड़ा वाला तोरा, झोटा पकड़ की छोड़ मार देलक हमरा। हमनी के होते हुए तोरा मत। एकरा गोर हाथ तोड़ के राख दे, एकरा घर में एकरा बंद कर के राख दे, बांध के राख दे, हमरा घर में रख के हमरा झोटा भाग जैसे निर्लज्जी। नीक नहीं है तू, तोरा आर के बच्चा निर्लज्जी। हाँ, बेलज्जी, ओकरा लाज शरम नहीं हो छौ। ओकरा छोड़ देले रहले हन त मन बढ़ गेल रहले ओकर, आब ओकरा मान लगले ना अपने ओकर मन ठीक हो जतै। कोढ़ी फूट जाता है, लकवा धले त बीमारी धले त कोढ़िनिया के एन्ना एन्ना छोड़ देबै। चल मैं चल, ठंडा में बैठ, तू शांत हो मन कर। गए तोरा तो नीक नहीं होतो बुढ़िया मौगी।